चलू बम बम, आइ तऽ एक मिनट नहि रुकबै। बिजली गो, बिजली गो। बे दीदी दिमाग खराब करै छ। हम सोचने छलियै कि दीदी गाँव पर जायब तऽ बियाहमे एन्जॉय तेन्जॉय करब, खेत घूमब, गाछी घूमब, एन्नी जायब ओन्नी जायब। गे बेटी। हाँ माय, कथी? केना होने हमान? मेहमान? कोन मेहमान? गे दैया गे, मेहमान छोट कनी अइले वा। कथी तू बजै छी, कोना समझा के हमरा? दैया गे, पोठिया मेहमान के जे छलो किडनैप क लेने। हाँ। से छुटलै या नहीं? अइले या बिजली घरे। घरे एलो बिजली? हाँ। पोठियो घरे गेलै? हाँ। गे दैया गे बेटी गे, दुनू गोरा जाइ छलै पुलिस स्टेशन आ घुरि कऽ जे अइले ग, तऽ हम तऽ घरे चलि गेलियै आ तू कतऽ निकल छलै? हमरा हमरा एगो कनि जरूरी काम छलै ने, ताहि दुआरे चलि गेल छलियै बाहर। कथी कहै छियै? गे भकली गे, कैला एना डेराइ छै? तू ही छलै किडनैप कइने? हम तोरा एहन देखै छियौ किडनैप करे वाली? गे मजाक कैलिए लोहली गे, खुशी होइके चाही तऽ तू डराइ छै। गे माय, खुशी से एना भऽ गेलै। हम अपने दियरके, हम अपने दियादनीके कहूँ किडनैप करेबै? हमरा खुशी से केना नहि हम जाइ छियौ। गे बेटी गे, देखी आ मेहमान के मारलहुँ पीटलहुँ कि केना, ओ कोढ़ीवा चढ़वा डकुआ। अच्छा ठीक है माय, देखबै। ऐनी तू कतऽ जाइ छी? के बेटी गे, कतऽ जइबै? उ सोनरवा के जे गहना जेवर के ऑर्डर देने छी नै, तऽ उहे समय देने छलै, जाइ छी उहे लाबऽ लागिन। आगे माय, हम जे कहने छलियै गहना जेवर दिया, हमरो ओ दिया ऑर्डर देने छियै? केहन बात करै छै बेटी गे, तू बियाह करबेबै छै आ तोरे छाँटि देबौ? आँय, ओते खर्चा होइ है से कोनो बाते नहि, आ 30-40 हजार ला हमरा फरक पड़तै? तोरो लागि देने छियै ऑर्डर। हाँ, अच्छा होते माय, जो। आ कथी कहलियौ, हमरा जे दै छी ने गहना जेवर से नहि तू अपना बेटी के केहन ने जमाई के केहन, लोग कथी कहता? भक भऽ गेली जे कहि जे देबै तऽ हमरे बुड़बक बना देत। हाँ, ताहि दुआरे कहलियै नहि कही। हम जाइ छियौ। आँय। ठीक छै। हाँ, हमरा खुशीसँ सबूर नहि होइ हौ। ठीक छै, ठीक छै। धोछियाही। टेंशन टेंशन तऽ नहि लेबै, लेकिन की पठिया, केना छियै? केना छियै? खराब छी, खराब। कहाँ खराब छी? मारने कहाँ? कतौ? मारने नहीं, देखियो तो पिट्ठी पर उघाड़ के, देखियो तो पिट्ठी पर पहले मारने नहीं, दोदराई फुला देने। अहाँ कतऽ गेल छलियै भौजी? हम काम छलैया, ताहि दुआरे गेल छलियै काम से। अहाँ तऽ कहने छलियै हम थाना जाइ छलियै, जाइते जाइते कोन काममे अहाँ चलि गेलियै गऽ? ये बौआ, थाना गेल छलियै नहि तऽ बंद छलैया। ए आइ सरकारी विदा है, से बंद रहता है। इएह पेड़ा में जाइ छलियै हम आ माय, तऽ लोक भेटलै नहि तऽ पुछलियै ग, तऽ कहलकै आइ सरकारी विदा हेतै, सब बंद है। जे थाना बंद है हम बुझी छी। हाँ। आय देखलियै? अहाँ के जे उ गुंडा पैसा मांगे छल तऽ अहाँ उपाय कऽ के कैला नहीं देलियै पैसा, से कहू तऽ? गे माय, गे माय, हमर दियोर के विश्वास नहीं होय हमरा पर। हमरा दहा दे गइल गेल और के चक्कर में खने अतऽ जाइ छलियै, खने अतऽ जाइ छलियै। अभी तो पैसे के जोगार में गेल छलियै हम। केकरा कहू हम अपन दुख? आइए भौजी, अहाँके पैसाके जोगार नहि छल, जब घरमे एहन घटना घटि गेलै अहाँ हमरो नहि कहै छलै? भैयाके जो मारि देतै तब तब कहितियै अहाँ हमरा। ये अहाँ तऽ छौड़ा जने बौआइ पर छलियै, अबै छलै कखुनको के घर में। हम टेंशन में रहै छलियै, हम नहि कह सकै छलियै। हम पैसा के जोगार में बौआ, हम ताहि दुआरे कतऽ कतऽ से हम जोगार लगा के एतऽ उ पुबरिया टोल है, ओकरा कहलियै ग, तऽ उ कहलकै देबो पैसा। आ पैसा लगे कोन फायदा? आब नहि लेबै पैसा। भगवान के हम गोर लगै छी, एगो बच्चा के दुनू कोई के बचा देलक, आ उ बच्चा जे नहीं अइती ने तऽ दुनू कोई के गोली मारि दिते, मरि गेल दी दुनू कोई भैया। ई बच्चा कतऽ के छलै? बच्चा के लगते? उहे बिजली के बहिन छलै, हमर साफ सँ ना बा, ओकर भतीजी है, उहे आके बचा देलक दुनू कोई के। अच्छा बौआ, कोई बात नहीं, ई बच्चा बचा देला नहीं, ओकरा धन्यवाद। हे भगवान, गोर लगे छै, हमर दियोर चलि एलै। हम कतऽ कतऽ कते कबुला पाती करलियै, बाते छोड़ि दियौ। आ कथी कहै छी, खेलियै? हाँ भौजी, खेलियै खाना हम। आ लेकिन एगो बात कह दै छी भौजी। कथी? जे काम ई कैने है ने, हाँ, उ काम तो हम पता लगा लेबै, ओकरा केनो कऽ के पता लगेबै, लेकिन ओहि सार के हम छोड़बै नहि। ये बौआ, अहाँ पता कथी लगेबै? लागि गेल है। ई बम बम लकवा वाला ओना करौने है। अहाँ दुनू कोई के नहीं देखा सकल के कते निक जोड़ी है। आ हाँ। बिजली कम सुंदर है देखे में? नहीं, बहुत आइए सुंदर। भौजी, से बात जे कहै छी अहाँ, अहाँ लग कोनो प्रूफ है कि बम बम भैया ई चीज करे ने है? रे तोरो नहीं, जब भी जब ओकर नाम लही ना तो तोरा दर्द दर्द होई, दर्द। हाँ, प्रूफ उहे करे मांगऽ ने। लगत, प्रूफ हाँ। चाहिए ओकरा अथी है। देखियो भौजी, आब जे झगड़ा बात से शांत भऽ जेतै तऽ केला आगि लेसऽ लगै छी अहाँके? ये हैं? बम बम अहाँ के के या? कोई नहीं है, लेकिन आगि अहाँ केला एते लेसै छियै? अभी बियाह शादी के माहौल है, झगड़ा शांत करके रहू ना। नहीं नहीं, बुझाय है यह कुछो करने छलैया। हे, ई केना करते? एकर भैया आवे तऽ भैया के मारत चाहते। ए, औ नहीं। भैया के के करबै दर्द दियाद? यहाँ से गर्दन काटि देता, गाड़ि दे धरती में, कहते हमर भैया बिला गेलै। हमर भाई वो न है। आब अहाँ सब टेंशन नहीं लू, बम बम के कथी करऽ पड़तै नहीं करऽ पड़तै ने से हम आब ओकरा करबै, ओते टेंशन नहीं लू, बुझलियै? ये बौआ, हाँ। भने अभी बात छोड़ू। देखै छियै हम देवी के छलियै कबुला करने, दूगो खस या एगो पाठी से हमर दियोर केनाहु कऽ चलि आबै घर। हाँ तो होते दऽ देबै, हम कनि जाइ छी आब घूमऽ, देखै छी ओन्नी। हाँ जाओ। हे भगवान रे, कोई फुटा, हम तऽ देवी के गोर लगै छियै, 5 गो चढ़ौना दैतियै, तू मरि जैती। तऽ आब कथी करू? उल्टा बाजी हमरे पर चलि एला। बम बम के पूछतै नहि, ओहिसँ पहिले हमरा कोनो राजनीति एहन रचऽ पड़तै जाहिसँ घुरिया कऽ रहि जेतै। ओ आर फोन करऽ। और कोटे ढील देखी न तो। तोरा कहने छलू ढील मोरा दवाई लऽ ले तऽ तू बाते न बुझैत रही। ओ दीदी सुन न। कथी? चल न गाछी दिसन से घूम के अबै छियै, घर में रहते रहते बहुते बोरिंग बुझाइ की। कथी गाछी दिशा? अभी भरखरे भरखरे एते बड़का घटना भेला, फेर जेबै हम गाछी दिशा? हम नहि जेबै। आगे दीदी, तोरो बात जे होयो ना, उ किडनैपर अपने दुनू ला रहता है, आय इंतजार करत हेते, ठसकी बिजली एते त किडनैप क लेबे ना। गे तू नहीं बुझै छी, भाभी संजोग की से की भऽ जाय है, आ माय घरो नहीं है, बुझते गेले गाछी दिशा तऽ धऽ के बात कहीं कहते हमरा आ तोरो कहतो। भै दीदी दिमाग खराब करै छ। हम सोचने छलियै कि दीदी गांव पर जायब त बियाह में एंजॉय तेंजॉय करब, खेत घूमब, गाछी घूमब, एनी जायब ओनी जायब, तू त घर में बैठा के हमरा बा दिमाग खराब कर। गे ठसकी, ई बात सब छोड़ आ तू अपन कह, पढ़ाई लिखाई केना चलै हो? आगे दीदी। हाँ। हम निमने से पढ़ै छियै, तोरा थाने हम 10 के एग्जाम देलियै से बात। तऽ बढ़िया से देलही ना, पास भऽ जेबही ना? पास कि पास हेबै कि हमरे था के दीदी, मन लागे पढ़ै छियै हम। हाँ तऽ से है। आ एगो बात कहै छौ ठसकी बहिन, प्यार त्यार के चक्कर में कहियो नहीं पड़ी ह, न तऽ हमरे जकाँ जीवन नरक बनि जेतौ। आगे दीदी, हमरा दिमाग में मूर्ख नजर आबै हौ लिखायल? से तऽ तू मूर्ख नहीं छी, लेकिन आदमी जे प्यार करे है ने तऽ जानि बुझि के मूर्ख बनि जाइ है। हम ई सब में नहीं पढ़े वाली छी, हम अपन लाइफ में फोकस कर छी कुछ बने के, बुझले ना? हाँ तऽ अच्छा सोच रखने छी। हाँ एने सोच राख, बुझली? गई दीदी सुन ना, हमरा माथा घूमे, चल ना गाछी दिसन घूम, हम फुआ के समझा देबे। तूहो नहीं बड जिद्दी छ। चल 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 ना, चल ले ना, जूता पहन ले ना तऽ चल ना, चल। बच्चा जकाँ जिद करऽ लगै छी। तू ना जाय दे ना रहे, हम बाते नहीं बुझैत रहे। पोठिया दोस्त, आ हमरा कला मार लिया, हम अहाँके कोन धार बिगाड़ रहली कैले? तू तू तो सबसे बड़का दुश्मन छी हमर, आ तू हमरा किडनैप करके मारत चाहली, हम तोरा छोड़ दिया? आ पोठिया दोस्त, अहाँ गलत फहमी में छी, हम अहाँके बारे में कहियो बुरा न सोचली दोस्त, आ न कहियो सोचब। तोरा सन के दोस्त भगवान करे ना कोनो दुश्मन के नहीं दे, तू दोस्त के नाम पर कलंक छे। दोस्त, हम अहाँके कहली ना, हम अहाँके न छी किडनैप कैले, अहाँ हमरा जाय दू की, अहाँ हमरा जाय दू। दोस्त, अहाँके हम जाय देब, जरूर जाय देब, लेकिन ऊपर जाय देब भगवान ला। अहाँके कहै छी, अहाँ बात केना ने बुझै? बेसी अति न करू की हाथ हम उठा सकै छी अहाँ। हाँ, आरती हमी कर छी उनके, हैं? क्यों कर छी? अतः ही मरल पड़ल। कते पत्ता उधिया कऽ चलि अबै, कते बिहाड़ि बहै ने, नीपै छियै घर अङ्गना आ फेर पानि पड़ि कऽ इएह दशा सब दिन भए। कते पत्ता भऽ हे पठिया भैयाके फोन। हेलो, हँ, गोर लागै छी, केना छियै ये? बड़ बढ़िआँ छियै। हँ, एलै पोठिया, बड़ बढ़िआँ है। भगवानके दयासँ हमर दियोरनीके सुखे घर चलि एलै। आब हमरा कुछोके टेंशन नहि है। हम भगवानके ओतबी खाली कहै छलियै, हमर दियोर घर चलि आबै, घर चलि आबै, लेकिन भगवान हमर पुकार सुनि लेलकै। अहाँ नहि लू ने टेंशन। अभी तऽ गेलै ओनी, कहलकै घूमै लए जाइ छी भौजी। हँ, ये खेलकै, हमहूँ खेलियै गऽ। केना है? बड़ बढ़िआँ है सब। इनरजीतो छलै के नहि घरमे? इनरजीत, इनरजीत यै नहि है, गेल हेतै बौआइ लए, छिछियाइ लए। छौड़ा हेतै फोन केने तऽ। हँ यै, अहाँ पैसा जे पठौने छलियै ने, तू बियाहमे हम खर्चा करि लेबै। अहाँ कले टेंशन लै छियै? नहि लू ने टेंशन, हमरा छै ताहिमे अहाँ टेंशन नहि लू। ओते होशियार बहु रहतै तेकर तकरा ओते टेंशन रहतै। कथी? फेरसँ बजियौ तऽ। नहि आबऽ पड़तै बियाहमे इमरजेंसी छुट्टी लऽ कऽ। ओ बा, हम कहलियै ने नहि आबऽ पड़तै, अहाँ हमर बात नहि बुझै छियै। एगो है भाई इनरजीतवा, उ तऽ बौआइ पर रहैया, गांजा भांग पिए पर रहैया, आ एगो या बियाह हैत, आब उ बहु लऽ कऽ तर ऊपर हैत, आ ते कर्जा बर्जा से के सधाउत? हाँ तऽ कथी दुनू भाई हन निकम में इंडिया से कते कमा के आयल गसे? बियाह में आधा पैसा तऽ अपने और तीर लिए ने, उ कथी कमा के करलकै? हम कैला बजब? हम बजब तऽ हम खराब भऽ जायब। कोनो चीज कहै छी तऽ इनर जीतबा हमरा कुत्ता जकाँ धरैत रहै है। साला हमर भौजिए ही नागिन हमरा। कते नीक हवा बहे गे दीदी। हाँ गे दीदी, एहि बाजी तऽ एको रत्ती आम नहि फड़ल छौ। के जाने गेलियै कथी भेलै। पौर साल तऽ मारे आम फड़ल छलै, खाइत खाइत हमसब थाकि गेल छलियै। ओकरा पठा देने छली ना? हाँ। की है ना? छोड़ ना, होते कोई दारू पी के पड़ल, बुझली? चले जैसे कोन जरूरी है? आजकल के जमाना खराब है से बात नहीं बुझै छियै। एक बाजी देख लेब तऽ कथी भऽ जेतौ? की है? यौ, के भागी? ई तऽ बम बम है। की भागी? बम्बा कथी भेलै? यौ बम बम, यौ यौ बम बम, ई तऽ बेहोश है। उठा उठा, लगा लगा, चल हॉस्पिटल। बम बम, कथी भऽ गेलै रे? लगा चल। दीदी, मत पकड़ना। पकड़ना चीज, चल ना जल्दी। ये बम्बा। गई गई भाई मोरी के बेटी, तू केकरा जाके थूक फेकली है गई? भाई मोरी बेटी, तू केकरा कहली गे? तोरा कहले, कहबी केकरा? आय आ गए तो से देखे ने खराब चीज से तू थूक फेकबी आय? ना, तू तो परी छी, उड़ल जाइ छी आसमान में। तोरा जकाँ सुंदर है भई टोला में कोई? केहना छी तऽ अपना घर में छी कि कथी तोरा घर में जाइ छियो आय? गे कपड़ छिल्ली भाई सराधी, पहिले सीख ले कोनो चीज तब अभ्या बजे ले। कबियोर के ने हो सैंत के राखल आय से छी, उ खल्ला छोड़ देने ओहने। तो उ खल्ला छोड़ देने छी तऽ कथी तोरा घर में जाइ चोरी डकैती करे आय? कई दिन खिया देलिए से बजै छियै ने। अगर हमरा घर में जेतो ने चोरी कर त परवा जकाँ मुड़ी मसर देबो कोर फुटा के। हाँ हाँ, राजा के राज उठ गेल है से परवा जखा मुड़ी मसोड़ देबी। कोनो हम नहीं जानै छियो तू केहन छी, हमर देर के फसाबे चाहै छी। गई तोरे जकाँ छी, डकुबा के घर में रखने छी पैस पाइल क, आ दोसर के कहै छी किडनैप क के ला आ पैसा वसूल के रखै छै गड्डी पर। हम से सोचै छी जेहने दियो रहतै तेहने भौ जाय नै गुंडिनिया नै तै। हाँ हाँ, तोरा से बड़का गुंडिनिया छै से आदमी अपना देर के नहीं चिन्हलकै से दोसर के कथी चिन्हतै? कैसा से खेलिया सब बात बुझते छी कि बम बम बिजली एक दूसरे से प्रेम करी है तो ये जबरदस्ती तो अपना देर के बियाह कराबै छी आय। तो जो ना तू कही है बिजली मतार के नहीं करो तो तोरा की दियोर जने करा देता। नहीं हो का दम, नहीं हो पावर, गे बिजली कहाँ पहुँच गया हाउस की जगह पहुँच गई गे बिजली भैया कहाँ है घर में फिर तो नहीं कोई लगल है उठा उठा देता तो क्या और क्या दुनिया में से कोई नहीं है क्या बिजली गई फोनो न उठावे है जा फोन तो जा है उठावे ही कैले नहीं हेलो दुलारी भाभी हेलो के बोलै छी हम नहि चिन्है छी अहाँके यो भाभी हम छी बिजली बिजली आइयो बिजली हमरा मोबाइल ने केला फोन केलिए आ केकर नंबर है यो भाभी ई दोसर कोई के नंबर है बम बम हॉस्पिटल में भरना है के भाई के माय बम बम हॉस्पिटल में भरना भेलै एकरा कथी भ गेलै ई तो बाहर जाइ छलै कमाए के लागी यो भाभी हमरा पता नहीं है जे बम बम कतऽ जाइ छल लेकिन हम सब गाछी गेली ने घूमऽ के लागी तऽ बम बम के देखली बेहोश पड़ल रहे गाछी में तऽ उठा पुटा के हॉस्पिटल लऽ के एली आ एगो बात सुन लू भाभी ई बात केकरो नहीं कहब यो बौआ ई बात छुपावे वाला से छुपाबे के कोरोला आ कोन बात नहीं कहबै कि हम बम बम के हॉस्पिटल लऽ के आयल छी हमरा माइयो के कानो कानो खबर नहीं जाय के चाही ठीक है बुआ ई बात हम केकरो नहीं कहब आ एहन दुख के घड़ी में साथ देलिए ने अहाँ के बहुते धन्यवाद अच्छा ठीक है नहीं कोनो बात भाभी अहाँ के जते जल्दी भ सके हॉस्पिटल पहुंच जाओ अहाँ हो देलू गे माय गे माय एकरा तऽ हम कमाए के लागे छलै बाहर पठेलियै पता नहीं कथी भेलै से हॉस्पिटल में भरना भेलै भजले कथी करी हम? पहिने पैसा के व्यवस्था राम कर नाम सुख धाम बिजली गई मेहमान माय माय गोर लगै छी खूब खुशी रहू कहलियै यानी कतऽ जाइ छी मेहमान ए यानी कत के चौरी में गेल छली गाछी दिसन घूम आ कथी बेला अहाँ कतऽ जाइ छी बिजली बाबा के खोजऽ जाइ छी ओनी देखलियै ने मेहमान ओनी महा बिजली के बिजली के खोजऽ जाइ छियै ओ घरे न हबा अहाँ सब जे बुझबे करै छियै अभी ओहन मोहल चली है अभी दुश्मनी है गाँव में तऽ कैला छोड़ि दै छियै ओकरा अकेले आय घरे रहते तऽ नहि होतै कतऽ चलि गेली ओ नहि मेहमान हम ओ सोना लाबऽ गेल छली चौक दिसन आ एलियै तऽ देखै छी ओ हमर भतीजी आयल है सेहो नहीं घर है आ बिजलियो नहीं है दुनू गोरा निकलि गेल है कतऽ घूमऽ ए तऽ एना करू ने हमहूँ चलू जरे जरे खोजऽ नहीं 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 जाय पड़तै देखै छी हम कनि चौक दिसन टोला में तकलियै टोला में नहीं होय ए तऽ भेज जायत नहि तऽ फोन करब हेतै हेतै होतै तऽ लू जा हमहूँ जाइ छी ठीक भौजी भौजी ए एने आउ त कहली एक गिलास पानी आनि दियौ। पानी हाँ कने कति भेलै से आनु कर हम कहब अहाँके मारे लागी तऽ मारि देबी आब हमरा डरो लगी अब आ एहन समय बिजली कतऽ चलि गेलै हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबैया इहो कथी कहिया आब एकरा कथी भेल से अहाँ एना करै छियै कथी भेल ये कथी कहू भौजी हाँ हम ना हाँ बहुते बड़का कदम उठा लेने छै कथी के की कहू बम बम ना है हाँ बम बम के मारि देलक के मार के मार बम के मार देलियै हाँ केना के मार देलियै ओकरा से अहाँ जीत गेलियै हाँ जीत गेली पहिले एक लात ओकरा मुड़ी पर मारलियै चुप न चुप न ककरो देखा दे हाँ कहू एक लात मुड़ी पर मारलियै ना तो बेहोश भऽ गेलियै तो लाते लाते जुत्ते जुत्ते इरे इरे बाहरे देली साफे से सासो नहीं ले चले पूरे खत्म खत्म यो माता के तो फोन करने रही है हेलो हाँ ये बोलो ना कथी भेलै केना तो फोन कर रही छियै हाँ ये टेंशन में छी बहुत देखू ने बम बम के कते दिन भऽ गेलै हॉस्पिटल में भरना भेलै उहे ढोआ उपाय करे गेल छलै नहि फोन उठबै छलियै राखू ने अभी फोन गए सुनता कथी भेल हमर बेटी नहीं भेटै हबे तोहर देव फेर से हमर बेटी के किडनैप त नहीं करल आई आई जे हो से हो केना बजैत रहै छी हटो करी आई कथी अहाँके बेटी के ठीका लऽ के बैठल छी हम आई ठिक्का नहीं लेने छी त हमर बेटी कतऽ गेलै गे आई गे अहाँके बेटी हेबा कि अहाँ ध्यान रखबै कि हम ध्यान रखबै आई हम तऽ ध्यान रखबे करै छी गे सौतीन अगिला बेरा जे तोहर डाकू बा देउर जे रहौ किडनैप कऽ लेने यहू बेर तऽ उहे कयने होतो नहीं हे एहन बात नहि बाजब से कह दै छै ना मुंह पकड़ के चीर देब हमर देह ने हॉस्पिटल में भर्ना भेल है चिन्ही तऽ चिन्ही गे सौतीन चिन्ही ना कथी बुझै छी राजनीति खेलै छै राजनीति हैं अपना देवर के होली हॉस्पिटल में अथी करे ने भरना आ यानी हमरा बेटी के अपहरण करा देने होबी गे सौतीन हे देखी सौतीन सौतीन निकाल से कह दै छै ना झट्टा पकड़ के उखाड़ देब अभी हमरा मुसीबत पड़ल हवे ने तै से छोड़ दै छी हम मुसीबत है बज्जर गिरताव आ ठनका के मौसम में ठनका ठनक के खसि पड़तौ घर में भैया सराधी हाँ? हे भगवान अभी तक घर में ये पठिया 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 जाए जा ना बजर वाला हम नहीं आए कह जा डर लगे यार कोई देख लेता है बे माय के घमा के केन भगल आओ तो बाहर कहिया डर लगे कहिया डर लगे कहिया डर लगे हैं नहीं तो बैठ बैठ खून करैत खून में अथी नहीं डर भेल आब डर होइया कते घमा गेल तऽ गर्मी कते है तू कोठी तर में छी बजर वाला तऽ नहीं घमे भी ये भौजी हाँ हमरा तो झरो लागि गेल तऽ जाउ ने टॉयलेट में हम टॉयलेट में जायब सबसे पहिले हमरा मटकुरी आनि के दू हम ओहिमे हेक दै छी अहाँ फेंक दे भाई मगे मोय अहाँ बच्चा छियै मटकुरी में हगा काम फेंका देबै अहाँके मुँह कते गन्हेतै के दैया कथी कथी खाए ने खाए बजर वाला तुम केना जाओ टॉयलेट में टॉयलेट कर जेबे आ पुलिस चलि जेतै तब आय बिना पिन छुले टॉयलेट आ तऽ पुलिस थाना चलि जेबे हम हमर दियर पगला गेलै जानो हम जे खार होइ छै अहाँ टॉयलेट में जाउ नहि हम नहि जायब भगा दे तो फुलपैट में बजर वाला भगा देते तो साफ कर देब हम नहीं साफ कर छी चल टॉयलेट में चलो चल वाला जाओ ना टॉयलेट में पानी ना हां हाय पानी जाओ ना आराम से टॉयलेट करू नहीं डेराउ हम एजा छी खार भेल पुलिस तऽ नहि अभी है नहीं ये नहीं अबे है कले हाथ ते माथा खाइ छी जाओ ना टॉयलेट करू ना नीचे से ओते लू जाइ छी पुलिस जाइ तऽ हल्ला करब हे भगवान डर सकर हगबासो बंद भ गेलै ई कोन मरद है मरद है कि बरद है बजर वाला अरे बाप पुलिस आला बाप रे बाप अरे वो भगवान हाँ खून काट के ना खून काट देलकै बजर वाला आब हमरो पेड़ आइ लागल बम बम मर गेलै कथिया पुलिस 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 के गाड़ी है आ नहीं आई पटिया कतऽ गेलै ई दुनू छौरी हमरा समझमे नहि अबैया से तर खोजि लेलियै गेलै तऽ गेलै कतऽ आबऽ दही आबऽ दही एकरा दुनूके नहि हम आइ क्लास केलियै तऽ फेर कथी लागिन तकैत तकैत हमरा दिमाग खराब भऽ गेल ए रुक चल चल बाली सब आइ गे कतऽ कतऽ गेल छलै हे हम परेशान भऽ गेल छी आइ गे तू सब कतऽ चलि गेल छलै कतऽ चलि गेल छलै खोजैत खोजैत हम परेशान भऽ गेली कतऽ नहि खोजलियै तोरा आइ टोल पड़ोस बाधमे चौरीमे खेतमे आ कतौ नहि छलै कतऽ गेल छलै से कह तऽ हमरा कहि ने तू कहि ना फुआ हम साथी घरे लऽ के गेल छली एकरा हम हाँ साथी घरे गेल छली ए हरिणक गवाही सुगर तेकर पैर करै छै गय आँय ई कथी है तू कही तऽ तू कही गे गे तोरा सबके नजरे से पता चलै हौ कि तू सब झूठ बजै छै गे माय हम तोरा से कैले झूठ बाजबो कोन जरूरी है झूठ बाजे के कतौ जाइ छी तोरा से पूछ के जाइ छियो नै वही बात ला हमरा मन जरल हा कि दोसर दिन जाइ छले कतौ तऽ हमरा से पूछ कऽ लेकिन याय जे गेले ह तऽ बिना पूछले गेले ह गै छड़ी ठसकी हाँ दीदी सुन हमर बात झूठ नहीं बोली है साथ साथ बता कतऽ गेल छले जे हमरा कह गई दीदी हम सच्चो कहै छी हम अपन कसम खा के कहै छियो हम ना दीदी के दोस्त घरे लऽ के गेल छलियो हमरा पर विश्वास नहीं हो तोरा अच्छा ठीक है तू जे लगल छली दोस्त घरे हैं तऽ गई ए, तू नहीं बुझै छी कि दुश्मन सब लागल है हमरा पछाड़ी यहाँ दिन दुनिया चलि रहल है कैला घर से बाहर तू सब जाइ छै हैं ठीक है दीदी हमरा से गलती भऽ गेलो आइ दिन के बाद दीदी के हम कतौ नहीं लऽ जेबो तोरा से बिना पूछले अच्छा ठीक है के लेकिन याय दिन से हमर गप ध्यान में धऽ ले कि जा तक बियाह नहीं होय है बिजली के ता तक सावधानी पूर्वक तू सब काज कर आ घर से बाहर नहीं जो। तोरा तऽ माय गे जिए में प्राण हो, सुगा जका पिंजरा में कैद कऽ दे ना। ये दैया गे केना किडनैप करा लेने छलौ तोरा उ मोचरुआ, फेर से कने कोनो चाल चलि जेतै, ताहि दुआरे कहै छियौ। बात कहै छी। हैं तऽ ले ना, नहीं जो भेलो ना। जा घर में जो, घर में जो। गे दैया, गे दैया गे, हमरा तऽ जीवे उड़ि गेल छल, सोचलियै फेर से उ मोचरुआ किडनैप तनी करा देलकै। गे दैया बाऊ बाऊ, अब कथी करियो? आइ हमरा पर मुसीबत पड़ल है, पुलिस से पकड़ के लागे, हमर भौजी बैग लऽ लेलकै, नैहरा भागि गेलै। आइ ताहिमे कहैत रही हम नहि देराइ छियै, एक नंबर के देर पुगे हमर भौजी। आ इहो चोरा एनर्जी तऽ ओ कतऽ गेलै नहि गेलै, कुछ नहीं समझ में अभी। अब कथी करू अब बाबा? आब तऽ हमरा टेंशन होय। अब उ बम बम दोस्त है, उ जे मरि जतै तऽ हमरा पुलिस पकड़ि के लऽ जेतै, तब छोड़बो नहि करतै। आ हमर बियाहो होय वाला है, बियाह तऽ बियाहे रहि जतै। एना करै छियै, आब हम घर से बाहर जेबे नहि करबै, जाइ छी घरेमे सबसे बढ़िया। गई ठसकी, तू केहन थुथुर छै आँय? ओते समझाबै छी तऽ बात नहि समझै छियै। कछु टिकला नहि खो, पेट में दर्द उखड़ि जेतौ, तऽ बात करे नहि मानै छी गई। आगे दीदी, कनका खेला से कथी हेतौ? कुछो नहीं हेतै, बुझली ना? एक तऽ गाछी में आम नहीं फड़ल, एगो दूगो फड़लो तऽ खाइब, नहीं तऽ कथी करब? जहर कनिका होय चाहे बेसी होय, जहर जहरे होय छै। आ हॉस्पिटल में नहीं देखली टिकला खाय वाला सब कते भरना रहे भेल। गे दीदी, हम कमे खेले तऽ हमरा पेट नहीं दुखेतै, उ सब बेसी खेने तऽ, बुझली ना? आ तू बड़ बजै छले, फेके देलियो एक रोज खेला तऽ बढ़िया खेला। एगो बात कह तऽ बहिन, बम बम हॉस्पिटल से एले घरे? गई दीदी, से बात हमरा नहीं था, बम बम घरे एलै कि नहीं एलै। तू तऽ फोन कयने छली ना ओकर भौजी के, तऽ गेल हेतै हॉस्पिटल में। से तऽ हम ओकरा भौजाइ ला फोन कऽ देने रहियै, लेकिन एगो बात कहै छौ ठसकी, हमरा एहि बात के आश्चर्य लगे है, बम बम के के मारि के ओहिठिना फेंक देने रहै? हमरो इहे समझ में दीदी नहीं आवे कि उ भरल जंगल में के ओकरा मार के धऽ देने। आब अपना दुनू बहिन समय पर जे नहीं पुंगल रहितियै तऽ बम बम तऽ मरि तऽ जैतियै। गई दीदी, एगो बात कहियो तोरा, देखी अब तोहर बियाह होए वाला हो, अब तू दोसर के धन होए वाला छी, बुझली ना? तू अब ओकरा बारे में ओते नहीं सोच। सुन दीदी, आ तू जे एते टेंशन लै छी, अपना दुनू के फर्ज छलै, बुझली ना? तऽ कर देलियै, तऽ कैला एते टेंशन लै छियै? से बात नहीं है ठसकी, हम बम बम से सच्चा प्रेम करै छलियै, बुझलिही? अते जल्दी भुलेलो पर नहीं भुलायल जेतै ओकर प्रेम हमरा से। तऽ दीदी, तैयो हम कोशिश कर रहल छियै ठसकी, नहीं माय बुझै नहीं तू बुझऽ के कोशिश करै छी। हम बुझै छौ दीदी सब बात, बुझली? लेकिन कथी करबी, तोरो तऽ मजबूरी छौ ना। तें लऽ कऽ तऽ एते सहि रहल छियै। अच्छा सुन, तू ओते टेंशन नहीं ले, बुझली ना? तोहर मूड फ्रेश करे लागी चीज बनेबो हम। कथी? चाचा खेबही? ये चाउमीन खाए के मन करिए। चाउमीन बनेबे? हाँ। चलो दुनू बहन बनाबै छै, खाइ छी। चल चल। टमाटर हौ? हेतै, चल ना। मेहमान। हाँ माय। रुकू तऽ। कहू ना। कहलियै फ्रूटी बाबा के जे फोन करै छियै तऽ फोन नहि लगै है, कैला? भाभी कहाँ है घर है, मोबाइल छोड़ के नैहरा चलि गेल। नैहरा चलि गेलै? हाँ। नैहरा केना चलि गेलै? माय, हमरा नहीं मालूम कैला गेलै के नहीं गेलै से बात, लेकिन उ चलि गेल हवा। आ कहली के एगो बात बुझलिएगा? कथी? अहें के पड़ोसिया नहीं है बम बम? हाँ। हमरे दोस्त भैया, तहन एकरा भौजी नहीं है, भौजी दुलारी भौजी छल ग। हाँ, वो है धोछिया ही। कथी भेलैया? हाँ, तो ओकरे कहानी एक्सीडेंट भ गेलै ग, उ मरि गेलै ग। मरि गेलैया? के दैया, केना मरि गेलैया बौआ? बम बम भैया नहीं है, कहानी हॉस्पिटल में भरना छलै आ ओकरे लऽ जाइ छलै ग बाजार दिशा, शहर दिशा, कतऽ ने कतऽ से गाड़ी वाला एलै, एगो चारि चक्का ठोकि देलकै, चिथड़ा चिथड़ा उड़ा देलकै कहाने। अये बौआ, तऽ ई बात केना यहाँ बुझलियै या? ई हम फेसबुक पर देखलियै ग माय, बुझलियै? तऽ हमरा अपने टेंशन भऽ गेलै देखे के, लेकिन कथी कहियै हम ककरा, कथी के एकरा घर में कोई हेबो नहि करै छै, ककरो हम जानकारी देबै? दैया के दैया, जे केना मरि गेलै? कथी कहै छी, बड़ा टेंशन वाला बात है की। अये बौआ, तऽ उ बम बम छौड़ा केला हॉस्पिटल में भरना है? ओकरो कहानी दर दुश्मनी से केने के मारने पीटने छलै गे, नहि मारि के रहे फेंक देने, तो हॉस्पिटल में भरना छलै गे, बुझलियै? तऽ ओकरे लऽ जाइ छलै ढोआ तोआ लऽ के, ताले में ओकरो साथ घटना एना घटि गेलै गे। जे मरही के छलै तऽ ई कोर फुट्टा मरि जेतै, ई कनिया केना मरि गेलै? बड़ नीक छलै। सही। तऽ एगो बात कहली गे माय, सब कुछ किना बेसा गेल है बियाह के सामान सबके, केना की? सब चीज भऽ गेलै रेडी। हम तऽ अच्छा ठीक है, हम भौजी लए बात करै छी केना कथी है, आ तब अहाँके कहै छी, बुझलियै? कथी कह कि जे दिन है के सेहे दिन में टोकाइल है, सेहे दिन में होतै नहीं। ओ तऽ हेबे करतै, लेकिन आब भौजी कैला चलि गेलै, नहि गेलै, कि भैया से झगड़ा कऽ के गेलै, ओ तऽ बुझऽ पड़तै ने। कनी जल्दी, हम तऽ सब चीज ओरिया पोरिया लेने। होते माय, होते। दैया, केहन हमरा दुख के घड़ी, केहन हमरा ई घटना के बारे में सुना देलक गे दैया गे, केना मरि गेलै। भऽ गेलै ग। रे हॉस्पिटल ने जेबी, डॉक्टर से पूछबे तब ने था लगती कि हम थोड़बे देखलिए, ने अहाँ देखलिए ने हम देखलिए। तैयो तऽ थाहत नहि अहाँके। ओ बा फोन पर कहै छलै अथी भऽ गेलै, हॉस्पिटल ने भरना है बम बम, चल जल्दी। भगवान केना होतै? हमरा कहै छल दौग, चलू ना जल्दी। चलू ने अहाँ चलू। भैया, ओ भैया। हाँ, कत बेला? भरि दिन घरे में रहै छ तऽ गर्मी में तोरा गरम नहि लगै छ? आइ रे उल्टा उल्टे हमी घरे रहै छियै। आइ तू कतऽ गेल छलै से कतऽ तू कतऽ गेल छलै? हा, हम गेल छली काम से, बाहर गेल छली गो। ई जे हलवाई नहीं है भोज में जे बेना लेने अपन उ छलै बोल लेने लिस्ट उस्ट लिखबऽ के लागी, तऽ ओकरे लग गेल छली। हम कतऽ जेबै? ओकरे लग गेल छलै। हमरा तऽ की से की मन में होय हबा, डर लगी हबा। उ कथी लए तोरा एते डराइ छ घरे में? कथी कोन करम केने छ से? रे तोरा आब हम केना कहिती, हमरा डर लगी हबा बाबा। ताए हो भैया, कोनो चीज के दिक्कत हो, कोनो चीज के समस्या में छ तऽ हमरा कह न, कहबह जाले ताले ने हम केना बुझबै? रे रे रे, कोनो समस्या नहीं, आइ काल्हि हमरा अपने आप डर लगे बा, तोरा में घूमे के मन नहीं करे, बुझलिए कि कि केना नहीं केना बुझाय अब। अच्छा, तोरा डर है घूमऽ में आजकल ने? हाँ। अच्छा छोड़ा ई बात, आ कहलिए अगर जब काम के घर है, बियाह शादी के घर है, तऽ भौजी कथी ला घर छोड़ के भाग गेलो नहिरा? हमरो नहीं मालूम, अपने बैग उग लेल के भाग गेलै या कहबो नहीं केलकै, भाग गेलै चुपे चापे। ई कोनो राजनीति खेले है उ घरे जाके ओतऽ से नहिरा से? तऽ कथी करबा, बियाह करबा कि नहि करबा? केहन बात बजै छै तोरा रे? बियाह बियाह केना नहीं करबै? बियाह तऽ करबे करबै ने, बियाह होबे करतै। हाँ बुझली कि बियाह हेबे करतै, तो ओना भागला से होता है कि घर में सब कोई रहब, मिलजुल के काम धंधा करब तब हेतै? आँय, एगो बात कह दे भैया। कथी? आइ के दिन में घटना एगो घटि गेलै ग। कथी? आउ नहीं मालूम छै तोरा? कहबे तब ने। ओ दोस्त भाई बम बम भैया के भौजी नहीं छलक? हाँ। ओकर कान एक्सीडेंट भऽ गेलै, केने के छलै, ओकरो मारने पीटने, तऽ हॉस्पिटल में छलै भरना, आ ओकरे भेटा जाइ छलै तऽ ओकरो एक्सीडेंट भऽ गेलै, मरि गेलै ग। बम बम दोस्त के भौजी मरि गेलै? आइ तू जेना डराइ छ तेना बुझा कि तोहे खून केने छ, तोहे पिचने छ गाड़ी लऽ के। रे रे सा, एहन बात जे बजले एके चमेटा में मुंह फोड़ि देबो। आइ तू हमरा पकड़ाबऽ चाहै छै? भाई छै जी दुश्मन से कहता। अच्छा ठीक है, तू केला टेंशन लै छ झूठे ला तऽ? कम टेंशन लै छी, नहि लै छी टेंशन। जो कथी है? जान जान घुमि आबऽ ने घर, मूड फ्रेश कर ना। हम नहीं जब बाहर ऐसे बने, एगो काम कर, जो पानि लगे आगे तू। भगवान कते तो हम नहीं बुझै छलियै हमर भैया के डेढ़ है, हम कते कोन डेढ़ आदमी भेल ग। कैला डेढ़ छी से हम तोरा हम कैला कहियो, अभी केना के कहियो? रे जल्दी लगे आ ना रे। रे तोरा नहीं तो ताले हमरा घर में जाय दे। ओ तऽ टेस्टी लगे खाइ में, खैबे? हम एतबी खेले, तू सबटा खा गेलही। ये दीदी, हमर ना चाउमीन फेवरेट है, हम देखे तो। आ हमर फेवरेट नहीं है? तोरे टा फेवरेट हाव। और हम ज्यादा खा ली, तू तो ना बोलबी। तू हमरा दोसर बाटी में कैले नहीं देलही? अलगे अलगे खेती हम स्वाद लऽ के खेती नहीं, तू मसलो चाटि गेली सबटा। गई दीदी, अते ने टेस्टी छलो ने कि एहन एहन हमरा एक थरिया देते तो हम खा लेब पूरा। तोरा पेट में तो दलिदर घुस गेल हो, बुझली? पेट भर। आ बाटी धो के लागे ने जो। आइ तऽ गई, तू सब कथी लागिन कुत्ता बानर जिका घोंघाच करै छै? कथी के हल्ला हौ? ये माय, देखी ने ठसी कते सबर सखनी है, अथी चाउमीन बनेलकै ने से सबटा खा लेलकै, हमरा एतबी देलकै। तब कहै कि जिंदगी भरि तू सब कतबो खैबे नहि तऽ ललाइते रहबे। मजर खसा के ले ना भतीजी हौ, बचल कनि हमरो लागिन तऽ। तऽ तू कैले चाउमीन खाय लागी ललाइ छै? आँय, नहि खो ने तू। गे भाग गे बेटी गे, हमरो ई जे चाउमीन हौ नहि से हमरो बड़ नीक लगैत रहैया, हमरो फेवरेटे है, ताहि दुआरे कहलियौ ले ना कनि। गई दीदी, बड़ दुख के बात, देखिए अभी रहते तो हमरा दोनों में झगड़ा नहीं होते, बुझली ना? चाउमीन खत्म भ गेल, हम पूरा खा गेली। चुप, लऽ कऽ सुनतै तऽ कथी कहतै? चाँव चाँव ला करे काँव काँव बदर खसुआ के। गे पड़ोसिया से सुनतै तऽ कथी कहतै कि चाँव चाँव ए लागी सब काँव काँव करे है के? आँय, या आइ दिन से जे बनै है नहि तऽ हमरो ला रखिए। अच्छा ठीक है, आप चाउमीन बनेबे नहीं तो तोरो लागी राखि देबो। आ जरूरी बात सुन, डीजे वाला आयल। छलो पैसा लिअ के लागी नहीं देली डीजे वाला के पैसा गे बेटी गे नहीं देने छियै बाते विचार केलियै य आ सुन हमरा तऽ टेंशन से कपार फटल जाइया इहो बियाह होतै कि नहीं होतै हमरा कुछ नहीं पुराइया कथी भेलो माय से गई लड़का वाला मना कर देलको से नहीं गे बेटी गे तू नहीं बुझली या गे बम बम के कहाँ दुना के दुन मारने छलै ओहि चढ़वा के तऽ हॉस्पिटल में भरना छलै आ ओही के जे ओकरा फोन आयल छलै जे हॉस्पिटल में आबला तऽ गेलै ओकर भौजाइ दगते दगते आ चढ़वा के केनी के you car लऽ कऽ फाड़ लऽ कऽ ओकरा चिथड़ा चिथड़ा उड़ा गेलै मरि गेलै ओकर भौजाइ अरे माय तऽ आब केना होत ई तऽ बड़का घटना घटि गेलै नै आगे दीदी मरलै ओकरा घर में तो अपना सबके ओकरा से कोन लेना देना है से बात तऽ तू ठीके कहै छी गे ठसकी लेकिन तू नहि बुझै छी जे अपन समाज केहन है कहते पड़ोसिया मरि गेल है आ ई सब जश्न मनबै है के डीजे बजबै है के आ उ जे है फ्रूटी मेहमान के भौजाइ से अपना नहिरा चलि गेल है कथी ने कथी लागी गए फुआ सुन ना जीजा का घर ये है ना जीजा से पहले बात कर ले जीजा कथी कहे नहीं कहे ओई के बाद फैसला लिया तू हाँ ठीके बात कहै छी हम ओकरा से गप कऽ लेबै एना कर भतीजी जो चाय कनी लेने आ हमर माथा खराब भऽ गेल दूध वाला बना दियो के लड़का तोरा जे मन होतौ से बना के लेने आ ना तू पीबिया माथा दुखाइया हमरा केना होतै गे माँ ये कथी सोचै छै टेंशन लेला से कुछो हात उहे तो टेंशन कैला नहीं होते देखू तो बम बम बउआ हॉस्पिटल ने भरना है आ एनी देखियो ना कनिया मरि गेलै टेंशन कैला नहीं होती से कहू तो टेंशन लेला से समाधान भऽ जाए तऽ कुछ न कुछ तऽ सोच ही पड़त नहि देखियो चमेली बम बम के एगो ने एकर भोजाइए छलै सहारा आ ओहो बेचारा छोड़ि कऽ चलि गेलै आब कोन हालमे रहतै कोन हालमे नहि आब एकर के रहि गेलै अपना दुनू छाड़ि के है के एगो बात कहू कहू ने बम बम के ना लऽ चलू अपने घरे कनी दिन रहते नहीं तऽ बात में रहते भुलाए देखियौ चमेली हम बौआ के पुछलियै चल हमरे घरे कनिका दिन रही है मजू जिद है ठानने कही हम नहि कतहु जेबो अपना घर छाड़ि कऽ तऽ एगो बात करू एकरो लऽ जाइ छी आ एकरे घरे अपना दुनू कोइ रहब आ मन शान्ति भऽ जेती ने तब चलि आयब ठीके है तऽ चलू ने समय पर नहीं साथ देबै तऽ कथी कहतै समय पर तऽ लोकके साथ दै के चाही हे चमेली हम ओहि दिन रही पैसा देने अहाँके राखल आ ओ आनलियै कि नहि आनने छियै हँ लऽ के आयल छी तऽ चलू जाइ छी काउंटर पर आ बौआके डिस्चार्ज करा कऽ आ तब लऽ जायब ठीक है चलू चलू तऽ हाँ बौआ बोल ना देखी तऽ हम छी तऽ टेंशन केना लै छै तू रे हम छी कथी के टेंशन होइ है तोरा आइ गे गनी राजी गे जाय के डर छल से काम तू कैले हो केना हमर इज्जत प्रतिष्ठा तू डुबा देले गे माय ओते नहीं पीता हम दुनू कोई एक दोसर से बहुते प्रेम करै छलियै एक दोसर के बिना नहीं जी सकै छलियै ताहि लागी तोरा बिना पूछल हम बियाह कऽ लेली ओइ गे दोछियाई तू तो कहै छली बालू तोहर इज्जत प्रतिष्ठा के बालू ध्यान रखबौ गै माय कहियो एहन काम नहीं करबौ केना तू डुबा देले केना तू एहन काम करे गे दोछियाई माय जे भेलै से बिसरि जाउ पुरनका बात अभियो हमरा दुनू कोई के बियाह मंजूर कऽ लू आ हमरा अपन दमाद के रूप में स्वीकार कऽ लू रे रे खुरपी मुंह वाला तोरा हम स्वीकार करबौ हमरा बेटी के जेहन तरबा है तेहन तोहर मुंह हौ हाँ मुंह रे खुरपी मुंह वाला भले हमर मुँह खुरपी सनके लेकिन हम अहाँके बेटीसँ एते प्रेम करै छी ने दुनियामे कोइ न प्रेम कऽ सकैए ओकरा एते ओ जे कहती ने से करबी हम ओकरा 24 घंटा कहती सब दिन खुश रखबी माय अहाँ खाली स्वीकार तऽ कर लू स्वीकार के नाम नहीं ली है अपन जीता जिंदगी में हम कहियो नहीं तोरा ये अपन जमाई के रूप में तोरा हम स्वीकार कर सके छियो है गे माय एगो बात तू कान खोल के सुन ले जै जगह पर हमर घर वाला के इज्जत नहीं ओहि जगह पर बिजली एक मिनट नहीं रुक सके है तोरा हम जिंदगी में अपन मुंह नहीं देखबा तोरा दरवाजा पर नहीं अबो चलू बम बम एजा एक मिनट नहीं रुकबे बिजली गा बिजली गा गा बेटी गरैया बिजली बिजली बेटी गा गा सुन ना सुन ना गा दैया ई तऽ हम सपना देखै छली के माय के माय गे ई हकीकत नहि भऽ जाओ दया ये की करू हम केहन सपना हम देख लेली गे माय गे माय देख दया कहाँ ई छौड़ी सब अंगना में कतऽ गेलै कहिया के बैसब है गई कथी भेलौ आज्ञा आ उ उ बम बम कहाँ कहाँ उ बम बम कथी बम बम हाँ कुछो नहीं फुरा तो खाली बम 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 देख बिजली हमरा बुझाइया कि हमरा साथ तू विश्वासघात करै छे ये my तोरा साथ हम कथी विश्वासघात केलियो तू कथी कहै छी जे हम नहीं मानै छियो तू जे कहै छी से तऽ करिते छियो आँय आ तैयो तू कहै छी एहन बात नहीं जे हमरा साथ विश्वासघात करै छे तऽ केना हम देख लियै या सपना में कि तू बम बम बियाह कऽ लेने छे आ हमरा छोड़ के भागि गेलै गे तू हे भगवान ये my सपना के बात लऽ के तू विपना में लाबै छी आँय हकीकत में लाबै छी जब तू बुझै छी हमर बियाह शादी ओहि बंठा जरा होतै तऽ कोन जरूरी है जे हम जेबै बम बम से भेंट घाट करे लागी ओकरा से बियाह करबै आ एगो बात आरो हमरा यदि भागे के रहतिए ना तो तोहर इंतजार नहीं करतियो तो एक क्षण में हम भाग गेल रहतिए गे देख देख गे हमर बाबू गे हमरा कोनो चीज के शंका लागत तऽ तोरा नहीं कहबौ पिता गेले हँ केला पिता गेले जे चीज हम बिसरऽ चाहै छी ने ओकरा तू घुरि फिर के ताजा करबऽ चाहै छी बितलाहा बात सब हे बेटी हे गलती भऽ गेलै माफ कऽ दे हमरा आइ दिनसँ ओकरा बारेमे तोरा कहियो नहि कुछ कहबौ हाँ तऽ से है आ एगो बात माय कान खोल के तू सुन ले यदि हम तोर पढ़वा नहीं करतियो ना आ तोर इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचतियो ना तो कहिया हम गलत कदम उठा लेने रहतियो तोरे मुंह देख के हम गलत कदम नहीं उठाबै छियो मजबूर भऽ जाइ छियै हे बाबू गे एहन करम करबो नहीं करी हे बुझलिही हम ही छी बता पागल छी एहन गलत गलत सपना देख लगे छी। अच्छा ठीक है बात सब छोड़ चल घर चल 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 घर चल जाके बेटी के दैया हे कथी कहले बेटी सुन ना तू खाली घर में रहै घुसिया बताओ कथी भेलो आब तोरा कह ना तू की करबह घर में बहुरिया बन कर रहबह बैठल कि जब बाजार के काम धंधा करे के लागी हम नहीं जेबो बाजार में हमहूँ जे छोड़ि देबह तऽ बियाह बियाहे रहि जेतै एगो चलेला नैहरा में ऐश मौज करे के लागी काम के समय में हमरा कहै छै तू अकेलो जो बाजार कथी हम अपने देख के नाप देबै कपड़ा वाला के ए, तू जो ना तू कभी नहीं तू कपड़ा सिए देते आ तू कथी किन ती हो हमरे नाप के सीधा लेकिन हमर भैया ने हमरा से चार बीता छोट है तू अपने सी देतो चारि बीता छोट छ तो चार बीता छोट तोर दिमाग खराब भलो तू उम्र में भले बड़का छ लेकिन हाइट में तो तू छोट छ ना हाँ छोट छियो मोटालो छ हमरा से बेसी त केना हमर कपड़ा तोरा है त दिमाग केला खराब कर छ तू हमरा रे जो ना हमरा जाय के मन नहीं करी बैठो हमरा डर लगी डर कथी के डर है तोरा कोई खून कर देता ककरो मर्डर कर के तू आयल छ से डराइ छ ते नहीं केकरो हम मर्डर उर्डर क के नहीं आयल जब छी नहीं कुछो गलत काम कर त केला ते डर है तू एगो बात सुन हाँ। मोर सब लिया के है बियाह शादी के सामान लिया के है हाँ। दुनू भाई जेबे सब कुछ मिला के लऽ एबे तऽ कहै छै तू जो हमरा अब अकेलो होते लेल अरे सर तू जबी तब तोरा बुद्धि नहीं होता तो ना मालूम हम जबी तबे होते सब सामान ले बे आय हमरा जाही पड़ते हाँ, जाही पड़तै। हम नहीं जबो सर तू बियाह करा या नहीं करो वैसे हमरा कोनो मतलब ना है लेकिन घर से बाहर हम नहीं जबो जब भौजी नहीं घर में आयल है तऽ ओना रहे छै घर में कोहबर में घुसल आ जब चलि एतौ तऽ की करबह तू रे बियाह भ के चलि दुनू तोर भौजी तो हम चलि जबै बाहर तू केला टेंशन लै छै नहीं रहबू घर में एगो बात तू ही कह भैया हाँ तोरा भगवान दूटा हाथ देने है दू हाथ हमरो दे कि हमरा चारिटा हाथ देने है कहा तोरा हाथ चारि गो हाथ देने दुए गो हाथ देने जेना हमरा दू गो जेना तोरो दू गो अरे तोरा केना भगवान चारि गो हाथ देने उसे कहत जेना हमरा दू गो हाथ देने तेनो तोरो दू गो हाथ हो जब बुझते छ सब बात तऽ कथी हम 10 टा हाथ बना लेबै तू 10 गो हाथ नहीं तो कहै छु बनबा सब सामान किन लिए हाँ। एगो टेम्पुल भाड़ा कर लिए टेम्पुल में लोट करके आ घरे आन के उतार दी आ दुनू भाई साइकिल से कते नीक चलि जेतै टेम्पू भाड़ा 1000 रुपया लेतै बाते नहीं ई बुझे सब पैसे लागी मरी पैसे रे पैसा 1000 रुपया ले लेते तो की बचता कुछो नहीं होता जो टेम्पुल भाड़ा कर के सब सामान लके आइए अच्छा तोरा जे नीक लगे से कर जे निक लगे से करिए आय ई सार बात नहीं बुझिए अब अभी हम खतरा में छिए जब इतने जे हमरा पुलिस देख लेते तो पकड़ लेते बुझलिए घर में जाय दे हमरा भैया हाँ कह ना भौजी के केना हो गेलै हो रे भौजी के तू छोड़ ना पहिने तू ठीक हो ना सब चीज कहबू घरे छ ना ना तू हमरा का, हम इतने सुनले कि भौजी के एक्सीडेंट हो गेल हमरा, लेकिन बड याद अबियो भौजी के। रे खाली तो भौजिए पर कैला अथी करै छै, चल न। भैया कह न। तू केना जानलू कि हम हॉस्पिटल में छी तऽ तू दुनू कोई अइला? रे हॉस्पिटल से छलू फोन करने डॉक्टर सब, बुझली? हाँ। कि दूगो लड़की भरना एकरा कह देलकी आ चलि गेली है। तऽ ओ पूछे छली कि बम बम के भाई छी अहाँ? तऽ हम कहलियै नहि भाई नहि, एकर हम भैया छियै। तऽ कहलकै जल्दी अबियौ, तऽ वएह था भेल तऽ तब गेलू तोरा लग। भले चलि एला हो डेढ़बा भैया। दूगो लड़की के से ओकरा पता लगबऽ पड़तै। है लड़की के अखन छोड़ू ना, चलू भाई के लऽ जाइ छी पहिने घरे। हाँ तऽ घरे लऽ जाके। बाप रे बाप, बहुते दिन के बाद तो हम घर से बाहर निकली, लेकिन डर लगी अब कुछ जान नहीं लो कि बम बम के पोठिया मारने। नहीं कोनो बात, जाइ छी कनी देखै छियो नहीं, लेकिन पूरे अथी भऽ गेलै। बाप रे बाप, आम के महीना है ने, टिकोला तो जरूरे होते गाछी सब में। बोलू ने, सुनै छियै? गाछ दिसन आयल छियै, ठंडा ठंडा हवा बहै छै। जीजा हाय, सुनू ना, हम अहाँके 10 मिनट के बाद फोन करू। लू, अकेले अकेले जीजा कथी गाछी में घूमे छै? गाछी कनी घूम। जीजा! हे! कथी भेल? केना ओना चिचियाइ छियै? कैला ओना चिचियाइ छै आ पाछा से अते कस के जीजा चिचियेतै? है डर लगा देलक। तऽ कथी भऽ गेलै? जीजा से मजाको नहि करतै यौ? मजाक करती नहीं तो एना कह के बाजी मजाक करतै। है आयो जीजा, कथी? अहाँ एते डरायल केना छी? कथी भेल? कह कह, हम नहीं डरायल छियै। ए, भूत भूत देख लेलियै गाछी में की? ना, ओ नहीं गेल छलियै ना, तऽ उ सार एगो नरिया आयल छलै के, ओही लागी डरा गेलियै। ए ए, तऽ कतऽ जाइ छी एन्ने? आ घरे जाइ छी। घरे? हाँ, आ तू एनी कथी करी चौरी में? ए, हम टिकला खाय आयल छी। टिकला खाय आयल छला? टिकला ओते नहीं खा, पेट दुखै तो, बुझला? की बात जीजा, अहाँके बड़ी फिकर होइया हमर। आब साली होय वाला छै तऽ फिकर होबे करतै ने, कनी हाईटेक के। तऽ साली छी तऽ कनका मजाक तऽ चलबो करै छै ना। मजाक साली आधा घर वाली होइ छै, अहाँके था नहीं हवे? होते होते है तऽ साली आधा घर वाली हमरो मालूम है, ओहो से। आब हम घरे जाइ छी के कनी देर के बाद। कनी देर चलू ना, घूमै छी। नहीं नहीं नहीं, भऽ गेलै, हम घूमि लेली पूरे के। जीजा, चलू। नहीं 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 नहीं, कतऽ? हमरा ना पानी पूरी खाय के मन करे, पानी पूरी आ मोमो खिया दिअ। चौक पर? हाँ। दोसर दिन, दोसर दिन आबि। नहीं, नहीं, चलो। बात बुझा ना, कनी बात बुझे के कोशिश करा ना। यौ, हम बड़ नौटंकी करै छियै, लेकिन दीदी के कहि देब ने तऽ फेरो कहि देलियै। जेबै कि नहि जेबै? चल। आय, जेबे करबा? हाँ तऽ जेबै नहि तऽ? होते ला चला, लेकिन जया तुरंत खा के चले या। तुरंत थोड़ी खेतै जीजा, कनी घूमबै फिरबै, आइसक्रीम सब खैबै पीबै तब ने। चल। बहु बहु बहु।